अखन खा लिअ दालि भात सब्जी। हाँ। आ माय आबै छै ने तऽ बुढ़िया के पटिया उटिया कऽ कहबै चाहे चिकन मंगा देला चाहे मछली मंगा देला की? हमर मोन के बात छीन लेलियै। वएह कहै छलियै कि देखो दालि भात 2 दिन से खा रहल छियै। आँय, परसू आयल रहै मछली। की करबै ला, माइयो के देखै छियै पैसा के अभाव रहै छै ने। कोई बात नहीं, लेकिन मिलैया कि नहीं मिलैया से कहू। मिलै है, लेकिन धीज जमा के की होइ है कि रोज रोज देलक मुर्गा मछली। एक बात कहू, 5 दिन ला 2 दिन ला धी जमा सब अबै छै तऽ बुझै छै ने जे चलि जेतै काल्हि ने परसू, तऽ ओकरा दिने राति लोक ठुसा दै छै। आ अपना सबके 6 महीना से एतऽ छियै ने पेटकुनिया लादने, हाँ, आँय? ई तऽ है। तऽ ने कमाए पड़ै छै ने खटए पड़ै छै दुनू प्राणी के, बस जे मिलै छै से समझियौ अमृते मिलै छै। कनी कहबे करबै, ई नहि भूलि जायब, अभी कहि देलियै ना भूलि जेबै। अहाँ तऽ एना बजै छी कि जेनाकि हम अहाँके खातिर लड़बे नहि करै छी। अहाँके खातिर देखै छी हम अपना मायके भूलल छी आ बापके भूलल छी जे माय बाप छी। हम चाहै छियै जे जब तक एतऽ रही तब तक खा पी कऽ दुनू पति पत्नी हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा बनि जाइ। बस बस। की? हँ, आ देखियौ हियाँ जहिया से एलियै हन काम करू पड़े है, आराम से रहै छै, अहाँके खाइ छियै, सुतै छियै। तैं दुआरे ने हम कहै छली जे हमरा नैहर चलू, ओतऽ रहम तऽ दुनू प्राणी खाली ऐसे करब, हम्म। ने कमाई के टेंशन ने नून तेल जोड़े के टेंशन। अहाँके माय एकर बैसका भात नहि दै छलै, ओहे पर 4 बेर मुँह टेढ़ करैत रहै छलै आ लड़ैत रहै छलै, बेटो नहि कमाइ लए जाइए, मौगी नहि आब कमाइ हमरा माय पर चढ़ि जा। आ ये धनि हियाँ छियै, आ मम्मी गेल कहाँ? गेल हेतै कतौ काम काज ए, करै तऽ लए। जे विचार लियै कनी जल्दी कहिए ने दितियै। अहाँके तऽ अखनी जी से पानि जेना टपकै। मन तऽ करै छोड़ि दितियै, बनैती रहै पहिले मछली ये। अखन खा लिअ, बनबो करतै तऽ रातिमे ने बनतै कि अखनी थोड़ी ने हँ, बनतै। ई बात अहाँ खेलियै? हाँ हाँ, रात में कुत्ता के मांस बनतै आ बासमतिया चाउर के भात। बाप रे बाप। ये ये कल जुगी, ये कल जुगी एगो रहै छै जे अपन घर गृहस्थी बसबै छै, आ तो साय के माथ पर जे बैसेने छै तऽ जो ने अपना घर दुआर में बसै है। ये माँ, माय। सुन। हाँ? हाँ, माय नहीं बोलू हमरा, हाँ? तऽ कथी कहू? हाँ? ये कहै छै ना हमर बेटा रहली आ ना हमर दामाद रहली, बुझली? दामाद अहाँ के एना पाछू करै। पाछू लाल हमर बेटियो धो नेने छै। हाँ, हट करा। है, एना लाज नहीं विचार लगैया। एकदम है, लाज नहीं होइया अहाँके। लाज कथी हैं? के? अहाँके अपना सोचऽ के चाही जे पहिने अबै छलियै तऽ अहाँ से हम घोघ तनै छली, किया? किया कि अहाँके इज्जत करै छलियै बे देख, सुन। जे हम साउस छी, अहाँ हमर जमाय छी। मैं मैं एखन कथी छी? ये, तो नहीं बात। सुन न, अरे कोई बात नहीं, आब देखी कलयुग के जमाना एले, साउस ओहिना सूट सलवार कलयुग के जमाना छी जे अपन बेटा देश विदेश खटै छै आ की कहै छै दामाद के एतऽ बैसा के 6 सुनू महीना ने, ठुसै गुस्सा छै। शांत करू ने। नहीं, पुतहु जे रहै छै ओहिठना आ बेटा तखन बड़ मिठगर लगै छै। किया? हम कतौ पोखर में से किया हम एकरा से बियाह केलियो? तोरा तो हमरा बेटे से कह के घरे में रहिते। कलही ओ परंपरा में छलै, हाँ, कलही। शांत रह। हम एतै रहबो दुनू छह महीना, प्राणी। छह छह कहली महीना कि जे दालि भात सब्जी खेलियै ने, हाँ। से कनी नीक नहि लगलै तऽ ना। मछली कहियौ ने, कहियौ ने। ना। अच्छा, एते गुस्सा पिता नहीं कर, हमर माय लेकिन दिल के साफ आदमी बात। जे बात छै। बड़। सुन ने माय। बड़ दिल के साफ आदमी। रात में मछली से तऽ बना सबसँ के बड़ाइ करै छी। मछली के कहू, खांसी के मांस। देखियौ, आ बाप रे भात। बाप। आ ए, अही में परस के आ देव अहाँ के खाय ला। देखियौ, एहि में खस्सी के मांस जते सोभतै तते दालि भात सोभै छै? नहि, नहि, नहि ने से तऽ सोभै नहि छै, नहि सोभै छै। अखन से ई गिरगिटिया एहि पर नाचि गेल। बुझली? देखै छियै, देखै छियै एकर चाइ। बुझली? दुनू प्राणी ला धो नेने छै रे। रे दुनू प्राणी ला धो नेने। भेलै ने, जकर हमर शौक छलै से बेटिया भेलै छी ने। तैसे की? बड कहै छलै हमर हमर माय पर बेटिया छी तैसे एना की? धीच माय अच्छा, पर। की नीक रहू? हाय, की नीक रहू रे? देखो तऽ एकर चाल पर नाचै। किया कहै छी जे सोझे किया कहै छी जे हमरा एहिठाम से चलि जाउ? हाँ, जो। किया जेबौ? वएह प्रेम नहीं से होतै होय, जेबौ। हाँ, हाँ। जो। नहीं जेबौ, एतऽ बैठ कऽ रहबो आ बाप रे। खैबो। हाँ? जेबौ करबेलियै ने? एकेगो शर्त पर। करबेलियै ने बेइज्जती? जे जते बेटा ला और जलही बिरजलही तते हमरा ला। ए, तते हमरा हमर ला। बेटा छै तो। ना। बता, बता, हमर बेटा बता। छै तो। बेटी छै तऽ तोरा फेकल दै छियौ। छियौ। बेटी फेकल हाँ, रहै छै। दिन के कहने छियौ, बहुत लोक पता सुनतै तऽ की कहतै? हाँ, धीज माय से झगड़ा करे। दिन के खाली वएह भिख मांगा दिन घर के में, कहने भिख मांगा छियौ। घर में। करबेलियै ने बेइज्जती, अपनो होइ छै, हमरा हमरो केना करबेलियै। भिख मांगा में करबेलियै कऽ हमरा देलक? बेइज्जती। हाँ? हम बता नहि दे। जानै लाज छी। धो नेने छै। हम नहि ठीके है। जानै छी। ठीके है, करबाउ ठीके बेइज्जती। छी, ठीके छी। पति रहू, तहा रहू। कुकर्मी बोहक पोता। कहि देलियौ ने हमरा से कि हाँ? गारि नहि दऽ सम्हार सकै छी कहियो दुनिया। मुँह एतने सम्हार लाज होइ छै ने, बुझलियै? झोरा बुरा उठो आ गिरथाइन दैया अपना घर में। से तऽ मैं हमरा लाज बुझलियै? नहि होइ छौ, ने हमरे ए, लाज होइ छौ, ने हमरा तऽ सामने के अखन लाज तऽ होइ छौ। अखन तऽ दाले अरे। भात पड़ले ह, छुछो थारी नसीब होतौ कोई बेटी। बात नहीं। हाँ, मतलब- मोने जब रोटी बेटी मिलतै ने, जब बेटी लेकिन कल एतै जुगी रहबै। बन जतै तऽ माय ओके कसाई बने में टाइम नहीं कोई लगतै। बात छोटा छोटा झंडी ले निकल। ए, से नहि निकले वाला छी ओहन। अरे जोर छी तऽ पड़ै छै तऽ कनि गरमाइए जाइ छै तऽ की हेतै, बादमे मना लेबै हम अपना मायके। हाँ, अते बेइज्जती करबा देला हमरा, प्यार से पट्टी नहि पढ़ाओ, बुझलियै ने? ए, कथी के बेइज्जती अहाँके होइया यौ? बेइज्जती करबै छी। ककरो दुश्मनो के खाना एना गड़गड़ कर है, अच्छी कोई है। बात राखै ने, छीन देलक, छीन कऽ फेंक देलकै घरमे, ओकरे कल कैल धैल छै ने, चलू ने पालिश कर दै छी अहाँके खाइ ले जा। जेना हाँ, लागै ई छै ठीक घर मन कहली। से आ गेलै। सुनू न, माय नहि आनलकै मछली, अपने आनलहुँ। ए आँय? बड़का आदमी कमा के धैने छौ, अपने लो अयबै, बुढ़िए के जाइ छियै पोटि पाटि के अनबै। तऽ सेहो आ करू ने, खैबै आ सेहो रहबै। करू ने। पाली सबके बज्जर खसल छै, हमरा तऽ कुछ नहि फुराइए, सबटा जायदाद के नाश कऽ देलक। ए सुनू, अखन मतलब हमरा देख लेलियै तऽ मुँह झाँपि कऽ अरे जाइ छियै मुँह ने। कल जाबे खेत जाइ छलियै, बकरी छकरी हेतै खेत में, हमरो सरसों में साग वाली सब तोड़ैत रहे, बकरियो छोड़ने रहे। अच्छा, आ हमर पाइ जे लेलियै से कहिया देबै से बिसरि गेलियै? बकरी चकरी तऽ याद पाइ अछि। जे लेलियै, हाँ। पाइ अहाँके महीने महीने ब्याज दै छी, तऽ फेर अच्छा। अहाँ रास्तामे टोकै की जरूरी अहाँके? किया ने टोकबै? फेर ई कोइ तरीका हमरा नहि भेलै? महीने महीने ब्याज चाही, बुझलियै? हमरा पाइ चाही, पाइ हमरा अरे घरमे पाइ सब- चाही तऽ हाँ, पाइ अहाँके जरूरी मिलै है अछि महीना में, पैसाके। तऽ आब जे मूर रहलै पैसा हेतै अहाँके मिल जेतै, तऽ एहिमे अहाँके गोसाइ की जरूरत है अहाँके? तऽ हमरा मूड़ के जरूरी है, माने आय के जरूरी छै, बुझलियै? हमरा शाम तक पैसा चाही। हम घरे गेल छलहुँ तऽ अहाँ नहि छलहुँ घर ए, पर। अहाँ बड बजलहुँ अहाँके, बुझलहुँ हम अहाँ बड- उल्टा हमही बजै बजै छियै। छी हैं? अहाँके ब्याज दे लाज शरम नहि होइए लाज शरम की हेतै नहि, किया नहि अहाँके? लाज शरम होइए? हमरा किया लाज शरम लाज शरम अहाँके होइते नहि। हैं? जुबान खींच लेब से जुबान कहै किया खींच छी, लेबै? हमर बजलहुँ तऽ निर्लज बेशरम कहाँ दूगो लोग के अहाँके थूक देत अहाँके, नहि, हमरा बुझलियै? थूक देत, किया थूक अहाँके देत? थूक देत, जब महीने महीने अहाँके ब्याज दे दै छी तऽ अहाँ हल्ला करबै? थूक देने रहै ताहि काल लोग थूक देता। एकर बदला दियौ ने भाई अहाँके एको रत्ती। एकर ती लाजे नहि, हमरा नहि लाजे। जब महीने महीने अहाँके ब्याज दऽ रहल छी। चार नाम के चीज नहि छै। महीने महीने हमरा एहन ब्याज नहि चाही, एहन ब्याज कथी लए लगलियै अहाँ ब्याज पैसा नहि लगैती? तऽ हमरा घर किया के हैं? न लगेला? गेलियै तऽ अहाँ देलियै तब ने हम लेलियै। कोई ने गाम में देलक, कुछ ने अथी केलक, कोई ने बगैर पूछे मतलब, तखन जहाँ मन हमरा तहाँ से दे की टोके कहै छै? जहाँ मन तहाँ टोके लगल, देलक पैसा जतऽ मन ले ततऽ ले लगल। ना अखन नाच के देखू जी चारू तरफ। नाच नहि करब। नाच ना? करै छी झूठो अखन के। हम नाच करै छी। पैसा बेशरम जहिया कहाँ होते के देब एके बेर, आ ब्याज अहाँके दैते छी, टोके के जरूरत नहीं है रास्ता पेरा। हमरा ओ नहि चाही और ब्याज, बुझलियै? हमरा पैसा चाही, पैसा से कहि बड़ा देलहुँ हम। मुश्किल है पैसा। मुश्किल कथी छै? पैसा अहाँके मुश्किल सामने हमरा पैसा चाही, नहि देलहुँ तऽ शान करबा की? छी, ओठा निशान की दिवा कहबै छी। अहाँ? मुखिया सरपंच के बजा अहाँ कऽ ककरो पंचायती बजाओ, बैसा कऽ मुखिया के ओठिना के सरपंच दिअ के पैसा। जहाँ तक जाके जाओ, नहि तऽ घर पर भैंसी अछि ने, उएह खोल कऽ लऽ कऽ चलि जायब। छोड़ू बुझलियै? ने। 50,000 के भैंसी छै। चोरी में फंसा दे के चोरी ए, में चोरी में हमरा? फंसा दे अहाँके। के भैंसी खुद खोलि गेल अपना हबे? फंसि जायब। हैं? खुद भैंसी अपना खोलि गेल फंसि जायब। हबे? अहूँके एते लऽ जायब जबरदस्त उठा भऽ गेल कऽ, अहाँके? घरवाली के ए, साथ के लऽ एते जायब जबरदस्त उठा भऽ कऽ। गेलियै? हाँ, बेसी जबरदस्त बुझै किया छी हमर? की अहाँ? बुझै ए, अहाँके, की हैं? बुझै? कनि आब बेशरम कनि भई, कहाँ के रहितै? बेशरम तऽ अहाँ छी। उल्टे चोरी, उल्टे जरूर हर हम महीना अहाँके बेशरम। मिले है ब्याज, हैं? तब अहाँ हर बजै छियै। महीना ब्याज। दूगो लोक नहि, सुनत हमरा अहाँके ब्याज से थूक दऽ देत। अहाँके थूक देत लोया लोया। के, सब लब लब गाम कथी में भऽ कोइ गेलै? कर्जा नहि देत, कर्जा बुझलियै? कर्जा केओ केहन नहि देतै? कर्जा देत। केहन देतै कर्जा? एहि मुँह पर कोइ नहि देत, ए, मरल पड़ल देतै रहत झूठो के, ने। आ बजै कोइ छै ने नहि झूठो के अहाँके जैसे, पैसा देत, नाटक से के नहि बुझि भेटै, नाटक गेलियै। के नाटक के नहि नहि भेटै, नहि लाज लाज छै तोरा। हमरा के लाज बेशरम कहाँ के रहतै? बेशरम कट कट के मोछ उखाड़लहुँ ओकरे मोछ पैसा उखाड़े वाला तऽ मरि गेलै, मोछ उखाड़े वाला। नहि, जिंदा ए, छै एखन, जिंदा मरि छै। गेलै कहलकै जे। लबा लबा जे जिंदा करै छै, छै, झूठो के बेशरम जैसे। आदमी कहाँ बहस के केने रहतै? है, झूठो के बात चाटि में। लेलखिन तखन ने कोइ देखलकनि। तैयो बजिते। नहि, बजबै नहि, हैं? हैं? भऽ गेलै, हाँ, बजला। बजला, जा तू, बजला, जकर जकर कर, जा। ए, बैठाओ पर मुँह के तोरा के। फाड़ देब, सका मुँह दै के छी। फाड़ देब, तोरा हाँ, छोड़ि जुबान देतऽ। खींच लेब ए, सीधा। जुबान खींचे वाला मरि गेलै। ए, जुबान ए, खींचे वाला मरि तोरा गेलै। सन- सन- जखन भीख मांगैत हे, रहै, भीख मांगै तखन छल, सौंसे अथी कहबै कहबै, नहि, भीख कहबै, मांगे, कहबै, आबि कौआ कहबै। बेशरम कहाँ के गाय रहतै? बेचऽ। गाय आज देबै, हम बेसी जना पत्ता शर्म बेशर्म पत्ती कहि के। कहाँ के रहतै? हे, लाज चल शरम तू के घर पर। पता तो नहि हमही है। दुगरा के बैठा घर देबऽ पर कनिये। के हमरा हम पर दुगरा के बैठा के देबऽ। मुँह के फाड़ देबऽ मुँह के हेठी। फाड़ देबऽ, आ मुँह के जकरो फाड़ देबऽ। दरवाजा पर जेबै, ओहो गाम में लोया लोया थूक गाँव में दैया। आज केकरा थूक दे सब चल, बुझि लियौ, केकरा सब थूक दे? दै है अहाँके केकरा देत। थूक दे दुआ बैठा के अहाँके देत, अब नहीं दे हमरा पैसा किया देत? नहीं दे पैसा, जाओ अहाँ के? देख करू। अच्छा नहीं देब की करबै? जाइ छी घर पर से आ भैंसी अछि से आउ गाय ने, अछि खोल घर कऽ पर एबै, आनैले। भैंसी खोलै, गाय खोलै ले। हिम्मत हैत तऽ पकड़ि लेब। अच्छा अहाँ आबि के देखाउ। हाँ, आउ हिम्मत हैत तऽ हमहूँ देख पकड़ि लेब। लेब, बुझलियै? तखने ई ओहे काबिल फिर बनन अहाँके फरछा जात जे फरछा। केहन होइ छै से। ठीक छै, देख कर्जा आउ। लेनाइ। आउ अहाँ देख दर्द भगवानी हमरा धऽ देले छथि, कोन बिगाड़ कैले रहियै से नहि काकी जानि। ये हाँ बौआ कतऽ कह की रहल छी? हम तऽ अहाँके घर जाइत रही। हमरा घरे की बात? काम छल ना। जे कोन काम हमरा से पड़ि गेलौ तोरा? अहें कहियौ तऽ हमहूँ छी गरीब, आँय गरीब छी ना। हाँ। और ये अहाँके जे दामाद है या गौरी दीदी के देख के हाँ। हमरो दीदी सब कहे है आ जीजा सब कहे कि हम आ रहल छी आ यहीं हम नौकरी करब आ यहीं रहब। अब ई सब ठीक है, देखा देखी से करे है। रे तऽ हमर तोहर तऽ ओहो कहलकौ जे नौकरी करब, हमर गाँव पता तऽ तऽ ओहि खाइ लेल- छै आ पड़ल रहै छै। तऽ ओहि लेल कहले कि जाइ छी काकी के कहे लेल। हाँ? बेटो ने कहियो एहन कयलक हमर देह चोरबा। दामाद के किया नहीं समझाबै छी? हाँ? की कहियो रे बौआ, समझा समझा के थकि गेली, आगू में से थारी छीन लै छियै। दमाद तऽ दमाद, उ तऽ दोसर के जनमल छै, ओकरा लाज धो के उ पी नेने छै, लेकिन हमर बेटी केहन भऽ गेलै कुलक्षणी तऽ से वही देखी ने। देखा देखी से हमरो दीदी आब कहे कि आ रहल छियै बौआ रे, आब देखी तऽ हम के हम हाँ तऽ मम्मी- हमर बेटी, हमर बेटी पतिथि हो गेल तऽ तोरो बहिन सब वएह लूर सीखै छौ। ये तऽ नीक लूर नहि सीखतौ, यहाँ सब सीखतौ। तऽ तोरा मालूम है कि एक तुरिया है ना, एक गौरी तुरिया दीदी है। हमर दीदी सब तऽ एक तुरिया ई है। कोनो नीक लक्षण नहीं हमरा बेटी देख- दमाद के जे तोहर बहिन सब सीखतौ। तऽ देखा देखी से सीख रहल, आब कहे कि आ रहल छियै या एतऽ ही रहब, माने घरे पर रहबै। आँय घरे पर रहबो। दामाद के या बेटी के तू भेजबी हम कि- अपने चाहै छी दूर दफे भागे दुनू बुझले दमा से बेसी तऽ हमरा बेटी पर गोस्सा लह रहल है तऽ कैला नहि भेज दै छी हाँ? नहि जाइ छै तोरा बियाह सबके भेटै छौ तऽ थूक धऽ दिअ ही कनि ये तऽ हम तऽ कह मिलतै तऽ कहबे करबै तो दमाद के आँय बुझले आब देखै छियै कि नहि शादी केला करे शादी केला के नहिरा अपन ससुरा रहते ने आँय? ये तऽ वएह बात समझा समझा के हम हाँ तऽ थकि ठीक गेल है छी। अगर नहीं भेल तऽ बुझले? हम भेंट 10 होतौ गो तऽ लोग के थूक कहब। धऽ दिअ ही एक हाँ चोटा ठीक है हे, मेहमान हँ की की हाल चाल ठीक छै कतऽ गेल छलखिन बस घुमहे लए गेल छलै हम करबे की करै छियै एन्नी घुमली ओन्नी घुमली क्रिकेट देखल छल छोड़ा सबके खेलैत लेकिन कोइ नहि खेलै छलै तऽ अच्छा घुमि के आबि गेलियै मतलब कोइ नहि मिललन तऽ आब घरे जाइ छथिन ने हँ, हँ। एगो चीज कहत हिनका जकाँ बेरोजगारी कोइ छै एहिठिन नहि ई तऽ बेरोजगार छथिन ने काम छनि ने काज छनि ने किछु नहि छनि हँ तऽ आब आँय? ससुरारे मे छेबे छियै बुझै छियै तऽ ससुरारे मे काम की करी आराम से खाइ छियै पियै छियै रहै छियै सुतै वएह ने आ लड़का फड़का के तऽ काम हेतै घर दुआरके कतहु बाजारे गेल हेतै मार्केटे गेल हेतै कोनो गामे गेल हँ, हँ, हेतै ताहि दुआरे नहि कोइ एलै, स्कूल गेल हेतै कॉलेज गेल हेतै तऽ ताहि दुआरे नहि मिल एगो चीज कहत ना शरम होइ छनि कि नहि होइ छनि हिनका कि एहिमे माय एनाहिते जन्मेलकन तमीज मे बाजू बुझलियै ने तमीज में की हम बाजू मैं अहाँके ने कमीज सिया के देलक नहि अहाँके तमीज देलक ये तऽ बुझलियै हम ने? अपना किछु नहि ससुरारि मे देलक। दुनिया खाइ छी पड़ल रहै छी ओहिसँ अहाँ सबके की जाइ है हमरा सबके केना नहि जेतै से पहिले कहू अहाँ आइ छियै एहि लागल सभक बेटी कहतै जे हम एतऽ बैठ कऽ रहब आहिरे। गाँव घर के सुनू गाँव घर के अहाँ संस्कारहीन कऽ रहल छियै से ए। संस्कारहीन किया करै छियै अपना घरे सुनू ससुरारि छै 2 दिन 4 दिन हँ एहिसँ 10 दिनसँ ज्यादा नहि छै आ एतऽ जे बैठ कऽ खा रहल छियै से नीक लगैया अहाँके तऽ देखियौ आँय? हम सबके ठीका लेने छियै कि ककरा की होइया के की करतै हम अपन दुनिया ससुरारिमे छी खाइ छी पड़ल रहै छी चाहे काम नहि करै छी या चाहे करू ओहिसँ दोसरके की जेतै बताउ तऽ दोसर के केना नहि जेतै दोसर के अहाँ करै छियै आब गाम में सब करतै तऽ जेतै तऽ सबके हम ठीका लऽ लेलियै हन सबके ठीका लेने छियै अपन जकरा जे फुराइ करै है सबके अहाँ ई चाहै छियै सबहक बेटी अहिना करे आ आहिरे सास के बा। तऽ नाक के पोट बेइज्जती जे होइया आगू से थारी खींचैया सुननो नौ दिन हल्ला होइत रहे ए थारी तऽ खींचैया हमर सास है हमरा आगू से दुनिया थारी गाड़िए देत बात आँय? तऽ जब हमरा खराबे नहि लगे तऽ अहाँ सबके केला खराब लगे जूता चप्पल के सनिक माला पहिन लिअ ए, माला जूता चप्पल पहिन के। कऽ तखन पूरा गाँव हमरा घुमू। लाज नहि होय सासे है ने माय दाखी है अपन गाड़ियो दे है तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी तऽ हम कथी कऽ लियै तऽ लोक कहतै ने जे ललिया के जमा जूता चप्पल के माला पहिन के ए चलै छै ककरो हम कुछ कऽ लेलियै कि जूता चप्पल के माला पहिरू आँय? अपना ससुराल में छी खाइ छी कऽ लेबै तऽ अरे तऽ छोड़ देत काट कऽ गाड़ि देत कुछ कऽ लेलियै हन जबरदस्ती बात। कथी के जूता माला हमरा पहिरात किया ने किया जूता पहिरात माला आँय? पहिरात? किया ने पहिरात अहाँ एहन किया काज ने किया करै छी अहाँ किया ससुराल में रहना एक गलत बात है गलत आँय? बात नहि छै तऽ जकरा गलत लगे हाँ, दुनिया हम पेट पोसा छी हम छी दुनिया हम पेट आँय? पोसा छी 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 ई कोनो बात भेलै छी ई नहि कहै छै जे हाँ हम चलि जायब एतऽसँ किया जाए आँय? हमर मोरा किया हियाँ ने रहे के जायब? तऽ अहाँ सबके की जाए है आँय? आगू से हम दुनिया थाली छिनाइ तऽ हम बात नहि। ससुराले में बैस जाए हम एते हियाँ रही बेइज्जती होइया सब तऽ बस जाउ ने हमरा घर बना बेइज्जती कऽ। नहि होइया हमरा आँय? खराब नहि लगे है थेथर हमरा के बड़ कहूँ, बेइज्जती भेलै हाँ हम थेथर छेबे आँय? छी बुझलियै अहाँ कहै सबके छै की जाए हेहर है कौआ थेथर कौआ हाँ, जा जाउ थेथर मारने छी। थेथर जाउ, जाउ, कौआ। जाउ, तऽ बकवासे लाज करब शरम के बेकार तऽ है। पता नहि छै कोरत हम- से कहू ने हम तऽ जेबे करब, लाज हम होइत तऽ रहत हम घर एना पर करबे बोलायब, करतै हमरा लाज बुझलियै? नहि होइया नहि हम अपन खाइ छी पियै छी ऐश से रहै छी ससुराल में छी काम ने काज नहि करे पड़े है बढ़िया से छी तऽ अहाँ सबके की जाए जखन है पैदा भेल रहियै तखन मैं पानी ए, जाउ, जाउ, ज्यादा हमरा बकवास नहि करू। बजट पैदा भेल छै, ई भेल छै, जे होने सेहो बोलै छी। जाउ। कहतै ने जे होने सेहो बोलै छै निर्लज देखै लए आइ तऽ ठीक ठाक है बकरी छकरी नहि छलै खेत कतऽ हो? हँ हँ की बौआ की हाल चाल ठीक कतऽ छै गेल छलै रे? अरे खेत देखे लए गेल छलियै गेहूँ देखे लए गेल छलियै अरे हमहूँ जाइ छलियै खेते आ कहलियै कि एगो बात कहैके छलै की अरे वो मधुबनी वाली काकी ने हाँ, हाँ। गौरी दीदी हँ तऽ ओ गौरी दीदी के जे कहे जे देखने छियै ओकर घरवाला के तऽ 6 महीना से रहि रहल है आ मालूम है कि घर दमे रहला उ तैयार है उ अरे ओकरे देख के तऽ हमरो दीदी और जीजा सब कहे कि हमहूँ आ रहल छियै बौआ रे एक तुरिये है ना दुनू अच्छा तऽ ओहो कहै जे मतलब हमहूँ घर रहब ओकरे देख के हम आ रहल है आब टेंशन बढ़ि गेलै तऽ समाज में तऽ गड़बड़ कऽ रहल हन तभी ओकरा देखे देखाउस पर। ओकरा हाँ देखा देखाउस से एक करे दू करे माने पूरे गांव करे लगते ना आ ओ जे कहेला जे गेलियै गौरी दीदी के आ हमरे पर चढ़े लगले हमरे से झगड़ा करे लगले अरे भलाई के जुगे नहीं है आइ काल्हि में जकरो अच्छा कहबे तऽ उ सोचलक दोसरे बात तऽ अच्छे बात कहे ला गेलियै तऽ हैं? कहे कि हमर घरवाला है हम छियै हम अपन माय के खाइ छियै बाप के खाइ छियै तोर खाइ छियै आँय इहो कोनो बात होलै ई एहि बात लेल तोरा कहलियै कि कनि समझै तऽ बड़ बड़ से तऽ जाके समझै तऽ हमरा मिलबे नहि केलक मिलते तऽ समझेबे करबै लेकिन ई तरहके बात ठीक नहि होइ है समाज तऽ गंदा होइ है पर देखे देखो आजकल हमरो बेटी कहते हाँ, तऽ हमहूँ देख- रहब 6 महीना साल भरि देखा देखी से तऽ पूरे गाँव पूरे गाँव में देह खराब होते आदत खराब होए ना बात तऽ सही बात तू आ देखै छौ ओकर घरवाला जे देखै छौ निर्लज्जा एक नंबर, खाली क्रिकेट जा है जुआ खेले ले देखैत रहे। अरे महा लोफर है, सुनलिए हन, बहुत एक बड़ा लोफर है उ। काम धाम नहीं है ओकरा घर। हाँ, हम बुझि गेलियै, हमरा मालूम भऽ गेलै ओकर जे केहन है उ। ओतौ रहै छलै उ अपना ओतौ, ओतौ सुनलियै खाली क्रिकेटे के फेरामे रहै छलै उ। आ एतौ देखियौ कि धी दामाद के काम है एते दिन रहनाइ। हमरा लागे कोरिया बैले, काम धाम से एकरा कोई मतलब नहीं, खाली भरि थारी मिले खाए ओहे बस, खोजबे बस, करे। कोरिया है, कहीं कोरिया। ओकरा देख के तऽ पूरा गांव बेकार हो कोरिया बड़द के फुफकार जे होय है, वएह फुफकार थोड़े थोड़े उ लोग के निको बात कहैत होते, तऽ उ कहैत बाप रे बाप, हम ओहे हम कहलियै सास तऽ ससुर हमरा- कमाइ खाइ छी, उनटा ले हमरे आ कहे। मतलब मजे में रहै छी। उनटा ले हमरे कहे कि हम पंचायत बैठबो तोरा पर। आँय, के? हम कोनो झगड़ा करे लागलियै? के कहलकै? अरे ओ गौरिये दीदी, ओकरा माय तऽ मिललै नहि से कहलियै। पंचायत बैठबे, नीक बात है, पंचायत बैठबा तू तऽ ओहि लेल हम हैं? तोरा सबके जा कान में- बैठाबो, की कहलबा तू? अच्छा, कान में दे देलियै, आगे साथ दिए हमरा। साथ की देबै? जाहे मिलतै हमरा कहबे करबै हम। जाइ छै, पंचायत कोइ के आओर बैठेतै? मिलतै तऽ कहबै। ठीक है, जा। ठीक, हम जाइ छियै तब। छियै हम अपना माय बाप के घर में अंगोरा पड़ै छै, लोक सब अंगोरा पड़ै छै। की बुआ, और सब कुशल छ? हाँ, माय बाबू काका, ठीक है? हाँ, सब ठीक छै। और? तू छ ने ठीक? काकी छ हम ने तऽ बड़ी? ठीक है, सब कोई पूरा परिवार दंदनाइ छियै। आ किछु किछु जे सुनै छियै, तू तऽ पढ़ल लिखल छ, आब ई कथी सुनै बताब, गाँव समाज में ई ठीक होइ है? जा दुनू काका, देखो। प्राणी जे एतऽ छह बैस के 6 महीना 8 महीना भऽ गेल, सालो लगे वाला है, आ पूरा समाज जे है से गुदगुद भऽ रहल है कि देखऽ तकरा कमाइ वाला कोढ़िया है घरवाला। एगो बात समझ में हमरा नहीं आबै छै काका, जाहि कोइक से बेटा जन्माबै छै ओहे कोइक से बेटी जन्माबै छै, जन्माबै छै। बात ठीक। जते मेहनत बेटा के पोसे में लगै छै उतनी मेहनत बेटी के पोसे में लगै छै, लगै छै? लागे है, ठीक है, हाँ। लेकिन अनकारा घर के जे बेटी अबै छै अपना घरे आ बेटा तऽ माने बेटा आ पुतोहु तऽ ओ मिठगर लगै छै, आ जमाए किया तीत लगै छै आ बेटी किया तीत जमाए लगै है छै? से 10 कहू। दिन के मेहमान। अच्छा। हाँ, भरि जन्म के नहीं, जिंदगी भर के नहीं, 10 दिन के मेहमान एलिए, खेलिए पिलिए, गेलिए अपना घर द्वार। ई कोन एहन लिस्ट में लिखल छै? हम ओहि लिस्ट के मायने नहि दै आ छी। लिस्ट में हम नहीं छै, मायने नहि दै छियै। पूरा संसारे माने है। हाँ तऽ तो सब मानो, हम नहि मानै छी। काल्हि हमरो युग बेटी- कहाँ से कहाँ गेलै, आ ई जे छै परंपरा धैले छै, ए, ई धैले देखे छै। देखाओ जे नहीं, गाँव में एगो हाँ, बीमारी फैल जाए है। सही बात कहलो काका, हैं? सही काल्हि बात हमरो कहलो। बेटी कहते नहीं, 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 जे नहीं, पापा नहीं। हमहूँ रहब हाँ, बेटी हाँ, जमाए। सही बात कहलो काका। पहले के पुतहु रहे जे घोघ तानि के चले, लेकिन आबक पुतहु लोल उघारि के चले छै तऽ ओकरा कहै वाला कोइ नहि छै, है ना? पहले के लोग बड़ आदमी के रिस्पेक्ट करे, इज्जत करे, मान सम्मान करे। आब की करे? आबक लोग एकदम से रियासै छै, रियास- ओकरा कहै वाला केओ नहि छै। केओ लेकिन नहि कहै छै, बेटी केना जब नहि रहि कहतै? जाइ छै, हे। तऽ ओकरा उंगली बतबै वाला सब छै। तो तऽ पढ़ाइयो लिखक बेकार कर है? गार्जियन। बेसी हमरा लग बाजै हे, ने, गार्जियन। रंग बजबा, जोर से। हे, किया ने बजबै? हे, हे, किया उल्टे ने चोली बजबै? उल्टे से जोड़ी। हे, कथी? उल्टे तोरे बाप के करै छी उल्टे खातिर, बहुत माय- पता माय बाप के रे, तोरे सीना बाप पर के चढ़ि के करै जे छै, छी दुनू खातिर। जे छै, तू- हैं? हाँ, हाँ, अपना माय बाप बेचारी के- कौन है फक रहे जे केना हाँ, कान छै तऽ तोरा माय आइ लागै छै माछ तोरा। खायब, आइ मुर्गा हाँ, खायब, आइ अंडा खैबै। खायब। खैबै। खैबै, किया खैबै। नहि खैबै? जेना कमा के दऽ जनम गेल हिनकर देलखिन, हाँ। ससुर दऽ गेल हँ कमा के। हमर हैं? ससुर किया देतै? हैं? कोनो जनमेनहार मरि गेलै हमरा। जनमेनहार तऽ देलकौ। माय बाप एखन 2.5 लाख छैहे। तिलक देलकौ, गाड़ी देलकौ, हाँ, आ ओकरा तऽ जे जकरा बेच के देतै चाटि गेलौ। जकरा आ देतै एतऽ आबि कऽ तू बैस गेलह। हमे तऽ हैं? रहब। ई गाँव के खैबै, खराब, करेजा खराब। पर चढ़ि कऽ। तब कथी? मरि- बड़ जे छै तऽ बाँटि कऽ दऽ दू हमरा। बाँटि कऽ दऽ दू, हम बेच कऽ खायब सुसाइ। 2.5 लाख रुपया गाड़ी देलकौ से कहाँ से? अच्छा। की केलक 2.5 लाख रुपया हैं? देलकौ टट खपरी के। टट 2.5 खपरी लाख के। रुपया देलकौ हैं? भिखमांगा के। हम भरि जिंदगी ओहि गाँवमे बन करै लए जाउ। नहीं नहीं तो बैठ के खाओ, हाँ, एते बैठ के रहब। खाओ माय बाप। एते रहब। आ मरि तोरा जेतौ का तब? बाप के करेजी ए, पढ़ाइ करेजी के बात तोरा दादा के काल्हि माय करेजी बाप मरबे पढ़ाइ करतौ तब की करबह? हम मरि जेतै तऽ सोचि हैं? लेब। भीख मांगबह कपड़ा तहिया लऽ सोचि लेब। के? ए तोहे भीख माई, मांगबे दे रे दे बहु अल्लाह के नाम तूहे पे भीख दे दे। मांगबे रे बहु पोता, तूहे तोर बाप भीख मांगतो। भीख मांगबे हे बाप जा वाला मरकी वाला एखनो चुप। सुधरि जा, सुधरि जा, कथी दुनू सुधरि- प्राणी चलि कथी जा। सुधरि जाइ? कथी चलि किया जा, चलि जा, किया? बुझि तोरे गेलह? बाप के कमेल खाइ छी, तोरे दादा के तैयो कमेल फेर खाइ छी, बैजते तोरे है। घर पर छी। हमरा हाँ। गांव खराब भेल जाए, समझ ले, सोच ले। तऽ गोली से उड़ा दिहे, उड़ा नहि गोली से देतौ। उड़ा दिहे। और दूगो लोग कहता तऽ चारि गोरा के लोग आबै छियै घर पर। बुझि जान गेलह? चुपचाप। सौंसे गांव के लोग के लऽ कऽ चलि आबऽ हमरा घर पर, तैयो नहि हम हिलै वाली छी। केना नहि तैयो हिलबह? हिलै वाली केना छी। दुइयो ए, माछ मिलिए गेल। सुनू ने, कहलियै कि कनि मछली 1 किलो मंगा दितियै। बाप रे बाप रे दैब रे दै। हम तऽ सोचलियै बुझाइ छै सनेचरी जेना लएके कि दिल भेटलै निर्लजपन का। जे बटाइत रहै ततै बोहक पोता ढकिया लेके पहिने ठाढ़ रहै। माय एक बात बता, हरदम गोसायल किया रहै छियै? हैं? आब खाइके मने भेलै तऽ मंगाइए देबै तऽ की भऽ जेतै? हैं? लाज धोने नहि छी कि लाज नाम चीजे नहि जनै छी अहाँ से पहिने। ई तऽ खाहू पीहू में लाज करतै लोग, हैं? खाहू पीहू में भात रोटी भेटैया ना, गुड़ समझ के खा लिया। देखियौ देखियौ मुँह सम्हारू। आ जो लाज रहै तऽ की कहै छै, हमर बेटी जकर जुगही छै तकर गटा धरती चलि दितियै। ये कोई अत्ते दामाद के बेइज्जतियो हैं, नहीं। कथी के हम जते दामाद बर्दाश्त रे? करै छियै, ओते केने छी। आ कथी के दामाद? देखब तऽ कथी के देखब तऽ दमा रेट केने दूरा पर जे हमर कुकुर बैसल रहे छै आ तकरा जे दू ये, आरन मार दै देखियौ छियै से ये। तक कहै छै फेर दू माय साल बाद सनक अबै गेलै छी। सनक गेलै सही में कहली, सही कहली। हाँ? ताहि दुआरे कुत्तो सौंसे कुकुर दुनिया नहि छै। देखै हाँ छियै, हाँ केहन सौंसे बात दुनिया है। लोक एते प्रचार ने फिरै छी आ ये कुछ नहीं कनी हम हम कनी ना माछ प्रचार ने फिरै छियै आब तोरा देखा देखी आब गांव के बेटी सब कहै आब छै बताउ। सुखरोइन कि हम अबै छियै साँय लऽ के चारि गो पाँच गो धिया पुता लऽ के आ नहिरे में हमहूँ रहबै केना शनिचरी रहै छै साँय बह दुनू छओ छओ तऽ महीना हम आर छियै तऽ दोसर किया एना सोचतै नहि, नहि, दोसर एबे करतै तऽ की कऽ लेबै एगो बात कह, हम छियै तोरा घरे ना आ तो कोई एते अपना बाप के घरे माय के घर तो तोरा की दिक्कत छौ में उ सब बात छोड़ आ कहलियो कि जे 2 किलो माछ मंगा ले। बस बस इएह बात कहली वएह पर ना गुस्सा गेलै। सोचलिए कि आई हटतै ना भर गांव में से सब बिटोर के लब तोरा दुनू प्राणी के ठूसा ला देबौ। मैं ई कोन बात बज देखै छियै? देखी हंसी मजाक के मूड में हम अखन नीचे एगो बोल के हद होई है। हंसी मजाक नहीं तोहर तोहर घर वाला ना हमर नंदोसी लगतै त हंसी मजाक नहीं करबै। माय सनक दामाद गेलै हमरा पगला नंदोसी गेलै लगतै राति जे दऽ यौ आ तो नाना छै तोरा 6 महीना से बैठा के ऐसा माथा में तेल मरै छी। सुन है हटो दे चल है भाग निर्लज कहीं के। हम बुझै छी तू एहिना लाज धो के रखने छै कह रहल छियै निकल जो दुनू प्राणी हमरा घर जा, जा, जा। जाओ देखै छियै जाओ। देखै छियै हम तऽ सोचै छलियै तखन से बुढ़िया मजाक करै छलै। मजाक ई मजाक करे है एहन एहन गाड़ी देलक है से मजाक करे है। मजाक करे फेर कहि दै छियै फेर कहि दै छियै भेल लिअ भेलै ने जकर शक छलै सएह भेलै ने खाउ तरि तरि के रहुआ बुगारी कहै छलियै हम पहिलू से चलल करू तऽ नहि रहू ने बड़ नीक है। सुनू ना एते दिन तऽ हम अहाँके कहै छली कि जे रहू कमे नहि पड़तै दुनू प्राणीके इहे ठाम गुजर बसर भऽ जेतै, लेकिन आब हमरा समझमे आबैया जो कहावत में बूढ़ लोग सब कहे नहिरा जो बेटी ससुरा जो बहिया डोला बेटी कतौ जब तक आब कमाएब नहि नहि ठिकाना हाँ तब तक दुनिया नहीं चलू। चलत। चलू आब आब ही के नहीं कहो टपबे नहीं करे बुझलियै। कहै छै लहिरा के ससुरा के लात नीक आ लहिरा के भात नहीं नीक। आइ के बाद हम बुझ बिसरि जेबै कि हमरा माय छै चलू, बाप। चलू, चलू, चलू। चलू अपने